बाबू के बेटी हम छी दुलारी, फोफी हमर नाम या। बाबू के बेटी हम छी दुलारी, फोफी हमर नाम या। राजा जनक जी के गाँव हमर नाम मिथिला धाम या। राजा जनक जी के गाँव हमर नाम मिथिला धाम या। के दाय गे दाय, हमर बाबूजी कहै छथिन कि बेटी तू पढ़ि लिख कऽ ने हमर नाम रोशन करही, हमर नाम रोशन करे। हमरो एकेटा सपना छै कि पढ़ि लिख कऽ हमहूँ आगे बढ़ू, अपना पैर पर खड़ा हो। हाँ, और वैसे भी आइ काल्हि के लोग सब सोचे है कि बेटी पढ़ि लिख कऽ की करतै, बाद में जाके तऽ चूल्हे चौका करे के छै। लेकिन ई बिसरि गेलै कि अखन के जमाना ओहन नहि छै। आइ के कल के जमाना में बेटा बेटी में कोई अंतर नहीं छै। पढ़ाई लिखाई के कोनो अंत नहीं छै। अरे केतबो लोग सब पढ़ि लेतै तैयो खत्म नहीं हेतै पढ़ाई लिखाई। आब जे पढ़लक से पढ़लक हमर बेटी। अब चाहे छी ओकर सबेर सकाल शादी विवाह कऽ कऽ हमहूँ फ्री भऽ जाउ, किया तऽ युग जमाना खराब छै, दिन समय खराब छै, कतऽ की हेतै नहि हेतै की देखलक के देखलक। आँय, ताहि दुआरे हमहूँ चाहै छी अपन बेटीके बियाह शादी करा कऽ अपन फ्री भऽ जाउ। एहि लड़कावला आबि रहल छै हमरा बेटीके देखै लए, देखा सुनी भऽ जेतै तऽ दिन फाइनल कहिए के शादी विवाह कऽ कऽ अपन छुटकारा पाबि जायब, छुटकारा पाबि जायब। किया तऽ गरीब आदमी छी, अगर जे एहन ओहन बात भऽ जायत तऽ कतहु भऽ कऽ रहब, कतहु मुँह देखाबै लायक रहब नहि रहब। ताहि दुआरे चाहै छी जर जुआन बेटीके बेसी दिन घरमे नहि राखी, नहि राखी। जा रहल छी, आइ लड़कावला आबि रहल छै। लड़कावला आब देखक ने की केना की कहै है, तकर बादे ने कोनो बात विचार हेतै। दाहो रानी गेलखिन हँ पढ़े ला, आ घर के जे बूढ़ा छथिन से कोन फेरी में लगल छथिन नहीं पता। बचलिए हम तो, हम तो घर के नौरी छिए, चूल्हा चौका करबै, खाना पीना बनेबै। आय आ एगो दाहो रानी है तो देखते भौजी खाना बन गेल। भौजी खाना बन गेल यै? हाँ खाना बनल छै, खाली खाय वाला के इंतजार छै। अच्छा तऽ कनिक दितू ने निकाल कऽ, हम चलि जेतै फेर बाहर। ओ अहाँ कते चतुर छियै ये। खा पी कऽ हमरा काम काज देखै के छै ने यार, पढ़ाई लिखाई पर ध्यान देके की छै। पढ़बै समझै छी हमरा घर के नौकरानी सबके कऽ कऽ के देब आ सबके हल्ला मारबै। भोरे उठै छै तऽ अहाँ निकलि जाइ छै। भोरे भोरे कोन चिल कौआ के लड़ाई भऽ रहल छै? आँय, कि आँखि देख के तू सब उठले हन? कि आँखि देख के आइ घर में सर कुटुम हेतै आ तब तू सब कां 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 केने छै तू सब? आँय? कुटुम? कोन कुटुम अयतै? हाँ कुटुम एतै, फोपी दाई के घर देखी एतै, बुझलिए कि नहीं? लड़का वाला आबि रहल छै। हाँ घर देखी होते दाई के। बाबू ई तू की कहि रहल छ? दाई हम सही बात कहै छिया, कियाकि कांच कुमार बेटी के बेसी दिन नहीं रखे के चाही, घर में नहीं रखे के चाही, कियाकि दिन समय खराब छै, जुग जमाना खराब छै। लेकिन बाबू हमर पढ़ाई लिखाई, अखन पढ़ाई लिखाई हमर कंप्लीटो नहीं भेलै, हमर शादी के बारे में सोच लेल हम बस कोना कर, पढ़बै? बस कर, पढ़ाई लिखाई करिया। अरे बियाह के बादो तू पढ़ाई लिखाई कऽ सकै छै, आँय? बियाह के बादो कऽ सकै छै। एहि फुलिये के देखी, आँय? बियाह भऽ गेलै आ धिया पुता भऽ के बाद मैट्रिक के परीक्षा देलकै, आँय? फेर देलकै कि नहि देलकै? आ तू बात करै छै पढ़ाई लिखाई के, जे पढ़ला से पढ़ला। अब शादी के बाद तू पढ़िया सासुर में अपन, जते तोरा पढ़ै के तो पढ़िया अपन। बेटी के जे बियाह थाम लेलखिन हँ से ढौआ छन ढौआ। आँय? बस करू, दादी बने के कोशिश नहीं करू। अहाँ पुतोह छी, पुतोह जकाँ रहू। अरे ढौआ है तब ना हम बेटी के बियाह करबै। आँय? लबर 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 हमर लबर बोली तऽ हिनका एनाही मिर्चा एनाही तऽ लगतन, है। आ बेटी के तऽ फड़के लगै छन। चलू कि नहीं, अहाँ जाओ खाना बना कऽ। बना के खिया दै छन नीक जकाँ। बात करै लए आबैया, कोनो बात करी तऽ बीच में टुप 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 दादी जकाँ बाजैत रहता। दाई जा किताब कॉपी रखा, जा लड़को वाला आबिए वाला हेतै, बुझलक कि नहि? जा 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 आ तैयार भऽ जा कनि, लड़का वाला एतै तऽ तोरा देखा सुनी करबा कऽ हम चाहै छी सबेर सकाल बियाह शादी कऽ कऽ हम फ्री भऽ जाय, बुझलक कि नहि? जा। ठीक छै बाबू। हे माँ भगवती, निके निके हमरा बेटी के ई रिश्ता फाइनल भऽ जइहा नीके नीके रिश्ता फाइनल भऽ जइहा कनिया अहाँ चाय ताय चढ़ा दियौ लड़का वाला आबिए वाला हेतै बौआ हाँ बाबू जे पूछतौ से जवाब दीहे अच्छा ठीक है कहलिए लड़की पढ़ल लिखल है ना जाइते तऽ छी तऽ अपने ने पता चलतौ कते दूर है बस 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 अतै रोक गाड़ी अतै ओ, अतै इधरे है हाँ हाँ इधरे छै ओ ई गाँव जे है हाँ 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 अच्छा चलो किनका यहाँ चुना लाल तो चुना लाल जी के इनका हाँ हाँ अच्छा चलो कोनो चीज में पिछड़ी है कि नहीं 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 चला ना कनिया कनिया छी ये कहाँ गेलहुँ कहाँ गेलहुँ कनिया तैयार कर रहल छै दाई के कला चिल्लाइ छथिन अच्छा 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 ठीक छै ठीक छै तैयार करू लड़का वाला जे घड़ी नहि एलै हँ आबू आबू बैसियो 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 सरकार बैसियो आबै में कोनो दिक्कतो नहीं भेलै नहीं नहीं दिक्कत नहीं भेल कोनो दिक्कत नहीं भेल ई के भेलै ने अपने के ये हमर बचवा भेलै इनके बारे में कहै हाँ हाँ छै इनके बारे में कहै छलै हे माँ भगवती हमरा बेटी योग तऽ बहुत नीक लड़का छै बहुत नीक हमरा बेटी के आ हिनकर जोड़ी बहुत नीक लगतै नीक लगतै खैर झुनालाल बाबू हाँ अखन अखन तऽ हम चाय पानी के व्यवस्था करै छी चाह पानी छोड़ू कनी तऽ खा दिअ तऽ पहिले अच्छा। और काम छै आगे यौ अच्छा लड़कियो देखेबै लड़कियो देखेबै पहिले चाय पानी कनिया कहलहुँ चाय पानी चलाओ ना चाय पानी चलाओ ना अच्छा ठीक है हम लोग की के लिए यहाँ चाय पानी जा है आबै छी जल्दी लाओ निकालू जल्दी तू हाँ। सब बात विचार कऽ लिया बढ़िया से हम तो को लेबे करबै तू बढ़िया जेते देख लीहे आ पूछै के जे तू से तू पूछ हाँ हाँ जे पूछवा के है हमरा बचिया से तो पूछ सकै छी अहाँ सब पूछ सकै छी कनिया चाय चलो चाय पानी चलो लियो सरकार उठाइयो उठाओ आहो बिस्कुट सब नहीं छलै जे छुछे चाय लऽ के एलियै लाके देलखिन तऽ हम कतऽ से लेके एलियै? दुकान से मंगवा लै के चाही ने कोनो धिया पुता के पाइ दैत के मंगवा लै तो हुनका पता छलनि तऽ के ने पाइ दे के गेलखिन फेर देखा फेर बात बेसी बना जाओ जाओ जल्दी हमरे पर खिसिया गेल और सब कहियो झुनालाल बाबू और सब सब तऽ बढ़िया ठीक छै ने? हाँ हाँ बढ़िया छै अपन अपन छै ठीक हाँ हाँ अपनो ठीक छै की कहै छी गहूँम सब बाउग केलहुँ पटवन सब कहिए देलियै आब खाद छीटैके रहि गेल आब खाद अनबै तकर बादे छिटबै नहि हम सब खाद छीट के नीचे आबै छी पटौन तटौन निचैन भऽ गेल हाँ वाह बहुत बढ़िया हमहूँ केने छियै 2 बीघा मे केने छियै गहूँम ओ 2 बीघा मे हाँ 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 हम तऽ 4 बीघा मे केने छी बढ़िया जेतै ये अपने खेत है कि नहीं अपने खेत ये हमरा कमी नहीं है भगवान दया से गाड़ी घोड़ा अपने ये हमरा वाह कहलहुँ कि अपने के बचवा की करे छै बचवा करे छै ई सूरत मे हीरा घोसै छै सूरत मे हीरा घोसै छै हाँ कते कमा लै छै 40,000 भऽ जाइ छै 45,000 भऽ जाइ छै ताहिमे कमी नहि रहै सुखा सुखी की आब सुखा बुझा नहीं नहीं खा पी के 40-45 हजार रुपया महीना के बच जाइ छै ओ खा पी के 40-45 हजार रुपया कमा लै छियै हाँ वाह हे भगवान हमर बेटी तऽ खुशी खुशी से रहत ओहि घर मे ताहिमे दिक्कत नहि हैत हर चीजके भगवान हमरा भरपूर देने यऽ लेन देन में की केना कहै छियै झुनालाल बाबू हम तऽ गरीब आदमी छी सरकार हम जे कहबै से तऽ हम नहि दऽ सकै छी लेकिन जे जुड़त ओ हम दै लए तैयार छी चुनालाल बाबू पहिले लड़की आनू लड़की हमरा बचवाके पसन्द हेतै तो अहाँके लेनदेन आगे हेतै अच्छा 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 ठीक छै हम बजा दै छी बजा दै छी हँ हँ कनिया दाइ के नेने आउ तऽ ठीक छै ठीक छै हम लऽ के आबै छै दाई के भौजी कहली हमरा से की सब पूछथिन और हम की जवाब देबै की सब पूछते अहाँ तऽ अपने खेलल खेसारी छी हमरा से की पूछब अहाँ भौजी केहन बात करै छियै अगर अहाँ से नहि पूछबै तऽ हम किनका से जाके पूछिए आँय अहीं कहियो तऽ केला नहि आयु तुम से आयल छियै और काम में भौजी के याद नहीं करै छियै आ अखन भौजी के याद करै छियै ओहो तऽ हम अपन फर्ज निभा रहल छी ना हम कतऽ से अहाँके कऽ के देतौ रह कोनो काज केहन बात करै छी भौजी हम अहाँ भाई अहाँके छी भारी भऽ गेल हम मुंह बंद करके रहू आ ज्यादा चबर चबर नहीं बाजू कहि दै छी ओहो जितने बाबूजी कहि रहल है ततने हम काम कर रहल छी कनिया की भेल आबै छियन दाइ, सब सब गोटा के गोर लगा, गोर लगा। खुश रहू, खुश रहू, नीके रहू बेटी, नीके रहू। एतऽ पर बैसू। बैसा, बैसा, ओतऽ बैस जा। झुनालाल बाबू। हाँ। जे पूछवा के या हमरा बचिया से पूछ सकै छी, अहाँ बेहिचक पूछ सकै छी। हम की पूछो, हमर बचवा पूछो। अरे जिनका पूछवा के या से पूछ सकै छी। अरे चाहे अहाँ पूछू, चाहे अहाँ के बचवा पूछे, जिनका पूछवा के या पूछ सकै छी। पूछी ने बौआ। बौआ, लाभ धाक होइया? अरे बेहिचक पूछू, बेहिचक। पढ़ैया हमरा बचवा के लाज होइ छै, कनी साइडे में दऽ दितियै, कनी बतिया लितियै। कोनो बात नहि, कोनो बात नहि। अरे साइडे में बात करथिन तऽ साइडे में हम बात करवा दै छियै। अखन तऽ हम कनिया, एम्हर आउ, एम्हर आउ। की भेल? कहलहुँ ओतऽ जे खड़ा खड़ा मुँह ताकै छियै, कुर्सी दूगो लऽ के साइड में लऽ के जइयौ ने, आ दाइ के लऽ जइयौ। आँय, ओ। दुनू गोटा बात करथिन। हमरा एतने काज रहि गेलै, कुर्सी उठा के लऽ के लऽ जाउ, लऽ के आउ, धरू करू, हमरा एतने काज रहि गेलै ने। फेर बात नहि चोथराउ हमरा ने। आँय, कोन कुटुम नहि झिनबै लए अहाँ एहन बात बाजै छी? झिनबै दुआरे हम किया जाउ झिनबै? अहाँ, जाउ कुर्सी लग। कहलो कनि उठ जाउ दाइ, कनि उठ। जा, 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 जाइयो, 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 अपने के बैसियो। जे पूछता से जवाब दिहक, जवाब दिहक। बौआ, जे पूछतौ से जवाब दे, नीक जेते। झुनालाल बाबू। हाँ। केहन लागल हमर बचिया? नहि, बचिया तऽ हमरा पसन्द लागल। पसंद है? हाँ हाँ, आब हमरा बचवा के जे होय। काटे वाला नहीं ने छै? नहि नहि, हमरा मे नहि यऽ काटे वाला। अहूँ के बचवा काटे वाला नहीं है, हमरा बहुत पसंद है, बुझलिए? जोड़ी तऽ एकदम मस्त लागल। हाँ, राम सीता के जोड़ी लागि रहल हाँ, छै। हाँ, राम सीता ताहिमे के। कमी नहि छै। कहलो कि हम जा रहल छी, हम कथी ला कबाब में हड्डी बनब अहाँ दुनू के। ठीक है, अहाँ से बात करू। बोले, नाम क्या है आपका? फोफी कुमारी। फोफी कुमारी, इस रिश्ते से खुश है ना आप? अगर कोई मन में बात ऐसा हो तो आप हमसे पूछ सकते हैं बिंदास। पढ़ाई लिखाई करती है ना? अगर अहाँ के मन में कोई बात या तो हमरा से पूछ सकै छी। हमारे मन में कोई बात ऐसा नहीं है जो हम पूछे आपसे। हम एहि दुआरे कहलहुँ हँ कियाकि अपने दुनू गोटा शादी के पवित्र बंधन में बंध जा रहल छी, तऽ हम नहि चाहै छियै कि कोई भी बात रहे एहन जे कि शादी के बाद पता चले। हम चाहै छियै जे भी बात रहे शादी से पहले कर लो तऽ नीक रहतै, ताकि शादी के बाद दुनू को एक साथ बस खुशी खुशी अपन जीवन बिताओ। तब कोई बात या तऽ पूछ सकै छी अभिये। ये तो देखा सुनी भऽ रहल छै, आ तऽ तेसरे नींद खींच रहल। गदा गदा हमरे पीछे पड़ल रहै एनी टाइम, हमरे पीछे। हम घुस जइयो ओइमे। हँ, बज्जर खसक बियाह शादी के लकवा धरब, टुनकी में चल जाब। एकरा तऽ एनाहिते मिर्गी उठि जाइ है कन कोनो बात कहै छै तऽ। हैं, उम्हर जा के पुछबै ने की केना भेलै, बात विचार भेलै, तऽ ओकरा लऽ के आयब ने। दुनू जे बात कर रहल छै ओहि बीच में हम कथी कर ले जइयै, कथी कर ले जइयै? हिनका अपना माथा नहि काज करै छनि। ओतऽ जे नींद घीच रहल छै ओतऽ जाके नहि देखबै? हैं, ई बात ई प्यारो से बचि सकलखिन हँ, चिल्ला के नहि। ओतऽ देखा सुनी मारल या ओतऽ नींद घीच रहल या, नींद घीच रहल या, बात करैया। ए झुनालाल बाबू। हाँ। तब कहियौ, कहलहुँ आब तऽ लेने देने के बात तऽ कहि दियौ। आँय, की केना लेबै नहि लेबै? हम अपना बचवा से पूछै छी। अच्छा अच्छा, पूछि लिया पूछि लिया। की बौआ छौ पसंद ने? हाँ बाबू, हमरा कोनो पसंद चीज में दिक्कत नहीं ने छौ? नहीं बाबू, कोई से दिक्कत बाद में नहीं कही है से एहन हमरा करबा दे। नहीं बाबू, नहीं, हमरा पसंद है। हाँ कहू, आब कहू, आबो तऽ कहू। देखियौ, हमरा किछु नहि चाही, अहाँ जे उठा के दऽ देबै ताहिमे हम मानि लेब। जय हो, जय हो, जय हो। हे भगवान, आइ काल्हि के युग में एहन आदमी मिलनाइ मुश्किल छै, मिलनाइ मुश्किल छै। नहि तऽ जहाँ जइयौ तहाँ 5 लाख 10 लाख रुपैआ मांग करै छै। बेटी वाला के तऽ हालत खराब कऽ दै छै लोक सब, बेटी वाला के हालत खराब कऽ दै छै। अहाँ तऽ साक्षात भगवान के रूप छी, भगवान के रूप छी कि अहाँ जे कहलियै कि जे यहाँ उठा के देबै से हम राखि लेबै। चलू, एहिसँ बहुत बढ़िआँ, एहिसँ बढ़िके कुछ नहीं, एहिसँ बढ़िके कुछ नहीं। अरे हमहूँ देबै, जे सकारता हेतै ओ हम देबै। हाँ। अपना भरि हम चाहबै हमर बेटी खुशी खुशी रहै। अहें देबै तऽ अहेंके नाम नहि हैत आगे। हाँ, हाँ, हाँ। हमरो समाज देखतै, कहतबै जे बहुत चीज देलकै। चलू चलू। तऽ झुनालाल बाबू, कहलियै कि दिन तारीख कहिया के राखै छी शादी? 15 तारीख के उक्त दिन छै, बढ़िया उत्तम दिन छै। उत्तम दिन छै? हाँ, हाँ। 15 तारीख के? हाँ हाँ। चलू, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हम हमरो कनी मौका मिल गेल, बेटी वाला छी ने यौ, किया तऽ ओरियाबै पोरियाबै पड़त सबटा। से तऽ ओरियाबैये पड़त, हमरो ओरियाबऽ पड़तै, हर चीजके व्यवस्था करऽ पड़त। हाँ हाँ हाँ। तऽ कहलू खाना पीना कनी खाइए लिअ। नहि नहि नहि, खाना कनी अहाँ खाना पीना लगाउ ने। नहि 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 नहि, खाना सब नहि खायब। तऽ नहि खेबै खाना? नहि नहि। अच्छा, चलै अच्छा। छी। जेबै? हाँ हाँ। ठीक छै, चल ठीक छै। बौआ। ठीक छै सरकार। झुनालाल बाबू। हाँ। तऽ फोन त्योहार करैत रहब। ठीक छै, ठीक, हम करैत रहब। नमस्कार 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 नमस्कार। चलू, कोई बात नहीं, आबै जाइत रहब, फोन त्योहार करैत रहब। फोन तऽ हम करिते रहब। रे बौआ, चल ने, चल चल बौआ, चल। खुश रहू, खुश रहू बौआ। चल। जा। हे भगवान, हमरा बेटी के बहुत सुंदर घर में रिश्ता लागल है, बहुत सुंदर घर में रिश्ता लागल। खाली आब कहै छी कि निके निके विवाह भऽ जाय, हमरा बेटी के निके निके विवाह भऽ जाय। ए बम्मा पुरवारी भौजी। मनसुखा बौआ। हाँ, की हाल समाचार है ये? बस ठीके ठाक चलि रहल छै। आइए भौजी, अहाँ आंगन में भोज जागल हन, हमरा पता है नहीं। हाय, अहाँ ई की बाजि रहल छी? भोज जगलै है? ये अहाँ के ननद के विवाह या हमरा तो एको बार खोजो पुछार नहीं। ओकर नाम लेके हमर देह जरा रहल छी। हमरा कोन लेना देना, बियाह हो या ठरसगाय हो, हमरा नहीं मतलब है ओकरा से। ए कोना ने मतलब या? अहाँ के तो ननद या, हाँ, कहै छै हमरा मतलब है नहीं। आ इहो बात हम सुनलहुँ हन कि लड़का सूरत में रहै छै आ 40-45 हजार रुपया के मंथली कमाबै छै, तऽ दान दहेज तऽ खूब लागल हैत। दान दहेज लगे या किछु लगे, हमरा कोनो मतलब नहीं छै। जानते बुढ़बा आ बुढ़बा के बेटी, समझलिए ना? हाँ, आ यहाँ के ससुर दूरे दूरे घूमैया आ सबके कहैया कि हमरा खेती बेचे के छै, खेती बेचे के छै, जे बेटी के विवाह में 10-20 लाख रुपया खर्चा लागत से कतऽ से लाब, पैसा कहाँ से लाब? से खेती बेच के तब ना हम बेटी के विवाह करब, से कहै अहाँ के ससुर। बुढ़बा कहे खेती बेचबै? हाँ। बुझियौ यौ, एतऽ बेटा पुतहु के कोनो चिंता फिक्र नहीं बुढ़बा के है कि हमर बेटा पुतहु की खाद की करत नहीं करत। आ बेटी के कते चिंता है, बेटी के जमीन जत्था बेच के बियाह शादी करते हैं। बुझ अही कहियो, एतऽ पर बेटी ला कते मरै है आँय? आ पुतहु ला एको रति चिंता नहीं। सबके जड़ ई छौरिया है, ई छौरिया के कोनो न कोनो ठेकाना लगाबे पड़तै। कहली बनसुखा बौआ। हाँ भौजी। कहली कि छौरी के मुंह पर तीजा धऽ दियौ ना। हे, केहन बात कहै छी? हाँ, कि हम कातिल छी कि कसाई छी? एहन बात कहै छी? कहलो कि अहाँके भौजी छी आ भौजी जे कहत तऽ बात नहि मानबै। हे छोड़ू, हम हमरा एहन उलझन में नहीं पड़े के, एहन उलझन में नहीं पड़े के हम एहन। सुनू ना, कहलो कि अहाँ जे काज हमर कऽ देबै, अहाँके पाइ देब पाइ। तऽ पैसा देतै तऽ पैसा खातिर तऽ हम किछु करे ला तैयार छियै। की भेल? कहल पैसा देबै? हाँ। मगर भौजी। हाँ, बोलू ना। पैसा ज्यादा लागत, कम से कम नहीं हो तो 5000 रुपया। अहाँ 5000 के की बात करै छी? अहाँके हम 6000 देब, 6000। सिर्फ खाली छौरी के मुँह पर तेजाब फेंके के, आ जब छौरी बदसूरत भऽ जेतै तऽ ओकरा से कोइ बियाह शादी नहि करतै, आ हमर जे जमीन जथा रहतै सेहो बचि जेतै, आ अहूँके काम भऽ जायत, हमरो काम भऽ जेतै। तऽ की ठीक छै, अब देखियौ आगे आगे हम करै छियै की। मकान बननाइ आ बेटी के बियाह केनाइ जग के बराबर होइ छै। जाहि दिन से बेटी के बियाह ठानलहुँ ताहि दिन से हम बाजार दौगे बढ़ा करै छी। कनिया। हाँ बाबूजी बोलती। ए कनि धरू धरू तऽ धरू। कहाँ गेल छलखिन हँ? बाजार गेल छलहुँ। कहाँ जायब, गेल छलहुँ बाजार गेल छलखिन। हाँ हाँ। लेकिन हमरा एको बेर नहि कहलखिन हँ। हाँ, यहाँ के कथी हम कह के जाउ? अहाँके कुछ कहै छी तऽ अहाँके तऽ 80 मन पानि पड़ि जाय देह पर। अहाँके हम की बताउ, बात करै छी अहाँ। है, हमरा कथी 80 मन के पानी चढ़ जेतै? आँय, एनी टाइम ई हमरा दबारैत रहै छथिन। एनी टाइम कथी छियै? ई घर के हम पुतहु छियै, बुझलखिन ना? एना जे हमरा मुँह झाड़ के बोलथिन देखू। तऽ हम केकरो छोड़ी वाली छोड़े वाली नहीं छियै। हे कनिया, कल जोड़ै छी, बेटी के विवाह होय दिया हमरा शुभ शुभ। काँय काँय खटखट नहि करू अहाँ कनिया, बैसू। कहलहुँ एहिमे लड़का के परिवार के लेल सबटा कपड़ा लेलियै हन, साड़ी, समधी मिलान करबै से कुर्ता पैजामा, लड़का के लेल से कपड़ा लेलियै हन, आ दाइ लए हे देखै छी गहना सब लेलियै हन। देखियौ नीक है, हमरा जे जे फुरायल से से लेलियै। देखियौ तऽ गहना लेलखिन हँ, हमरा एको मरते कहलखिन कि हम जाइ छी कपड़ा लत्ता लाबे ला, लड़की के लेल गहना गुड़िया लाबे ला? आँय, मतलब हमरा कहे के कोनो चीज अथी कह सोचलखिन कि पुतहु के कोनो बात कहि दै छियै? देखियौ, हम तऽ कहै लए चाहलहुँ लेकिन हम कहलियै कहबै फेर क्या क्या खटखट भऽ जायत, फेर कल्ला बिस बिसा जायत, ताहि दुआरे हम हमरा नहि पता है जे बेचलखिन आ खेत, हम सबटा बात बुझै छियै। आ हमरा से जे ई छलबाजी करथिन, ई नीक काज नहि करै छथिन। है तऽ खेती बेचलियै, अपन बेचलियै कि अहाँके बेच देलहुँ? अहाँके सएके अर्जल बेचलहुँ कि हम अपन अर्जल बेचलियै? केना छियै जे पुतहु छियनि हिनकर, समझलखिन ना? एक बार भी हमरा से पूछ ले रहथिन रह तऽ कते हमर मन खुश रहते रह कि आहा हा हा, हमर ससुर कोनो काज करैया तऽ हमरा से पूछ के, लेकिन एक बार के भी नहीं पूछलखिन एतबे हमरा से। जे जानतियै ना या हा हा हा, तब तक की से की नहि होइतै। आइ आइ देखियौ, हमरा बेटी के बियाह नजदीक आबि गेल, अखन तक यहाँ के से परदेसे मे या। हाँ, कहाँ भेलै कि जाइ छियै बहिन के बियाह है, हम जाइ छियै अपन 5 दिन 10 दिन आबते। हमर से के एक उमर के फोन करके कहलखिन आय जाय तहन किया यहाँ घर के आदमी नहीं, अहाँ नहीं कहने हेबै? आँय, अहाँ तऽ कहनिये हेबै। अरे ओकरा हम कहाँ दुनिया भेलै? कहलियै, ओकर बात के मजा नहीं दै है। आ ई जे बाप छथिन, ई एक उमर के कहि देथिन रह तऽ कते ओकर मन खुश होइत रह, हम कते मन ककरो खुश। नहीं, हम जबै खुशामद करै लए, प्यारदारी ककरो नहीं पकड़े लए जबै। अरे सर समाज के प्यारदारी पकड़ब तऽ उ सबटा हमरा काम काज कऽ देत। आँय, आ बेटी के बियाह नीके नीके करबा देत। आ हम जाइ छी बेटा के पैर पकड़ै लए, बेटा एतै हमर पैर पकड़ै लए, हम नहि जेबै ककरो पकड़ै। तऽ बात करै ई छी। बात छियै, तू बेटा पुतोह के पैर नहीं पकड़बी, कोई बात नहीं, सामान ओरिया ले ना, गहना गुड़िया सबटा लऽ ले, बेटी अगर बच के एतौ तब ना। अखन तक बेटी के क्रियाक्रम सबटा भऽ गेल होतो, कोई बात नहीं, हमरा नहीं कोनो टेंशन है। टेंशन तो तोरा होय वाला हो, आफत तोरा आवे वाला हो, समझली? बाबू, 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 बेटी दाइ, बाबू, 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 दाइ बजन, बाबू, बाबू, हमरा मुँह पर तेजाब फेंक देला। तेजाब फेंक देला? तेजाब को फेंक देला। के केलकै एहन घिनौना हरकत? काल्हि हमरा बेटी के बियाह है, काल्हि लड़का बारात लऽ के एतै, आ तब एहन घिनौना हरकत के केलक हमरा बेटी के साथ? दाइ, दाइ, बेटी। आब जाके छौरी के गुमान टूटले, एकरा अपना सूरत पर बड घमंड, बड घमंड, ताहि दुआरे तऽ एकरा मुंह पर तेजाब फेका के मुंह के झड़का देलियै, झड़का देलियै। आ जेहो लड़का बड़ा से शादी लागल छलै, एहन सूरत देख के आब ओहो बियाह शादी नहि करतै, ओहो नहि बियाह शादी करतै। मजा आबि गेलै, मजा आबि गेलै, हम तऽ इहे चाहै छलियै। कन्या, कन्या, वो तो की मुंह ताकत जी खराब हो गए, हमरा बेटी का हॉस्पिटल ल चल। केता केता ई झड़कल ही के हॉस्पिटल की लेके जाइ छी? ओना हो जाइ छिन हॉस्पिटल में तऽ 2-4 लाख रुपया खर्चा हो, आब ओना ही बचे वाला नहीं। अरे, एकर प्राण आब छूट जेतै। अरे जे रुपया लगता लग गया भाई, चाहे जरारी किया ने बेचे पड़े, हम बेचे ला तैयार छी। केता केता से हमरा ननद के की भऽ गेल से के गाँव में चलब तऽ हमरा सब लोग कहत झरकल ही के भौजाई है, झरकल ही के भौजाई है। कता फेर फेर नाटक नहीं करूंगा दीदी। कता के हमरा ननद के की भऽ गेल हम भैया गे? चल चल, तोरा इलाज करे बताए, तोरा कुछ नहीं हो तो बाप, कुछ नहीं हो तो बाप। ठीक से चलू, ठीक से चलू। चल ना। मरबो नहि करे, मरबो नहि करे। आब एकरा हॉस्पिटल लेके जैते आ इलाज बारी करेते तऽ चिंता भऽ जेतै, तऽ फेर आफत हमरा भऽ जेतै। बौआ, बौआ, जुलूम भऽ गेल बौआ। भऽ गेलै? हाँ बौआ, एगो बात कहै छौ बौआ, ये लड़की जब तोरा शादी होती तो ओकर बाद तेजाब दऽ के के झड़का देलकै मुँह के। तेजाब लऽ के मुँह झरका देलकै? हाँ। ई की बाजै छथिन? कोई तेजाब फेंक के लड़की के मुँह झरका देलकै, फिर तऽ ई शादी केना होतै? ओकरा जे रे अब विवाह करे के नहीं छो, हम तोरा बढ़िया लड़की जे रे दोसर घर में कऽ देबो। ई की बात तू कह रहल छा बाबू? एते बात विचार भऽ गेलै ओकरा से से की करबिही झरकरही से करबी विवाह हैं? गाँव घरक लोक सब की कहतौ? अरे हमरा गांव घर से नहीं मतलब है, कोई कुछ कहे। रे जीवन के देखे सवाल छौ, झरकरही के करबी उ बड़ नीक लगतौ रोड पर चल है तोरा। हमरा किछु नहीं समझ आवे, करू तऽ करू हम। की सोचने चलू अपना बेटी के बियाह धूमधाम से कर, सर समाज सब रात केकर नजर हमरा बेटी के ऊपर पड़ले जे हमरा बेटी के बदसूरत बना देलक, बदसूरत बना देलक, आधा मुँहे जरा देलक हमरा बेटी के। अगर जे लड़का वाला के पता चलते कि हमरा बेटी के मुँह झड़कल छै तो कहियो बियाह नहीं करत, कहियो बियाह नहीं करत, कहियो बियाह नहीं करत हमरा बेटी से। अहाँ केना समझ गेलियै कि हम अहाँके बेटी से बियाह नहि करब? अगर एक बार हम जुबान दऽ देलहुँ तऽ बात पक्का समझियौ अहाँ। एहिके मतलब अहाँके सबटा हमरा बेटी के बारे में पता चलि गेल? हाँ बाबूजी, हमरा सब मालूम है। और तैयो ई विवाह के लेल तैयार छियै? हाँ बाबूजी, हम तैयार छी। केताय केताय ई तऽ पासे पलटि गेलै। हम सोचलियै छौरी के मुंह पर तेजाब फेंकवा देबै तऽ बदसूरत भऽ जेतै, ओकरा से लड़का बियाह नहि करतै, लेकिन लड़का तऽ शादी करे ला तैयार भऽ गेलै। आब की करिया? बहुत बहुत धन्यवाद अहाँके जे यहाँ हमरा पाग के लाज बचा लेलहुँ। सब किछु जानतो हुए हमरा बेटी के बारे में, एते तक कि अहाँ इहो जानलियै कि ओकर मुंह जरल छै, आ तैयो अहाँ विवाह करे के लेल तैयार भऽ गेलहुँ। हमरा बेटी के जिंदगी अहाँ सवारि देलहुँ, जिंदगी सवारि देलहुँ। ई एहसान कहियो ने हम चुका पेब, कहियो ने चुका पेब। केहन बात करै छथिन बाबूजी? दाय दाय, तू काने कथी ला जा, तू काने कथी ला जा, जा नहीं काना। अरे जे बात के डर छल हमरा कि तोहर मुंह झरक गेला, अब तोरा से बियाह के करता, उ डर खत्म भ गेल बेटी, उ डर खत्म भ गेल। उ आदमी तोरा से बियाह करे ला राजी छ, तैयार छ। अब तोहर विवाह हम धूमधाम से करब बेटी, धूमधाम से करब, धूमधाम से करब। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, अखनो भी अपना समाज में एहि तरहक लोक छै जे दोसर के हमेशा क्षति पहुंचाबऽ के कोशिश करै छै, लेकिन ई बिल्कुल गलत बात अइ, कियाकि कहै छै समय से पहिले और नसीब से ज्यादा केकरो किछु नहि मिललै हन, नहि केकरो ज्यादा किछु मिलतै। जेकरा जे भाग्य में छै ओ भागि कऽ एतै, और जे भाग्य में नहि छै ओ आबि कऽ भी भागि जेतै। दर्शक बंधु, अहाँके दोसर के केकरो क्षति पहुँचेलासँ ओकरा किछु नहि बिगड़ऽवला छै, कियाकि हर इंसान अपन अपन नसीब लऽ कऽ जन्म लै छै। देखियौ, एक भौजाइ ननद के प्रति कतेक दुष्ट भावना छलै, कतेक द्वेष मनमे छलै कि कतेक हुनका क्षति पहुँचाबऽके कोशिश केलकै, एते तक कि तेजाब फेंका कऽ मुँह तक झरकबा देलकै जे मुँह झरकि जेतै, बदसूरत भऽ जेतै, कुरूप भऽ जेतै, तऽ एकरासँ कोइ विवाह नहि करतै। लेकिन अखनो भी भगवान छथिन, जेकरा भी भेजलखिन हन धरती पर ओकरा कतौ ने कतौ जीवन जरूर लगा दै छथिन, और अखनो भी इंसानियत छै, तब तऽ दुनिया छै। दर्शक बंधु, कखनो भी द्वेष के भावना नहि रहबाक चाही, दुष्टता के भावना नहि रहबाक चाही, ईर्ष्या के भावना नहि रहबाक चाही। जते हुए ओते एक दोसर के हेल्प करू, मदद करू और केकरो साथ दुष्ट के भावना कखनो नहि रखी। फेर इएह तरह के बढ़िया बढ़िया मोटिवेशन कहानी लऽ कऽ हम फेर मिलब, ज्ञानवर्धक कहानी लऽ कऽ, और पूरा परिवार के साथ बैस कऽ अहाँ सब एनाहिते आनंद लैत रहब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।